नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी गुंजन श्री, संग में छथि अक्षय। बेर भऽ गेलै दिन भरिक छोट पैघ खबर पर नजर देबाक, तऽ शुरू करै छी फटाफट अंदाज में खबर 25। भागलपुर में 1710 करोड़क लागत वाला पुल खसल, सीएम नीतीश कुमारक रहनि डी प्रोजेक्ट, कहलनि दोषी सब पर हैत कठोर कार्रवाई। उड़ीसा रेल हादसा पर दुख व्यक्त कयलनि सीएम नीतीश कुमार, कहलनि केंद्र सरकार के करेबाक चाही सघन जांच। लगभग 288 लोक मारल गेला इस दुर्घटना में। बिहार, झारखंड, बंगाल आदि में हीट वेव, अगिला 5 दिन में बरखा का आशंका, मौसम विभाग जारी केलक अलर्ट। बिहारक स्कूल में 1 करोड़ 60 लाख विद्यार्थी नकली, आधार कार्ड से खुजल बात। बिहार शिक्षा परिषद मामला के ठीक करबाक देलक निर्देश। हाथ पैर बान्हि कऽ महिलाक संग दुष्कर्म, 4 बच्चाक माय छथि पीड़िता, मुजफ्फरपुर मनिहारी थाना क्षेत्रक अछि मामला। 2 गोट बेटीक संग महिला खेलक जहर, 2 गोटेक मृत्यु, एकटा बच्चीक हालत गंभीर। बेगूसराय तेघराक अछि घटना। चलि सकैत अछि 12 जून के होयवला विपक्षी एकताक बैठक, विपक्षी दलक कतेको नेताक अनुपलब्धता अछि कारण, 23 जून के भऽ सकैत अछि महाजुटान। विपक्षी एकता पर बीजेपीक पलटवार, पंचर बैलून में हवा भरि रहला नीतीश, कहलनि सुशील मोदी। ममता बनर्जी आ कांग्रेसक हालिया एक्शन पर देलनि बयान। आगि लगला से मां के संग 2 बेटी झुलसली, इलाजक दौरान तीनूक मृत्यु। किशनगंजक पेठिया प्रखंडक चनमना मिल्ली के घटना। उड़ीसा रेल दुर्घटना में बिहारक 10 गोटेक मृत्यु, मधुबनीक 4, पूर्णिया, पूर्वी चंपारणक 2-2 गोटे, मुजफ्फरपुर आ नवादाक 1-1 गोटेक मृत्यु। राज्यक 46 यात्री के लापता होबाक सूचना। कस्टम अधिकारी कहि रोकल गेल बस, युवक से छीनल गेल 30 लाख कैश, 4टा संदिग्ध से पुलिस कर रहल अछि पूछताछ। पूर्णिया में मधुबनी टीओपी के मारल गेल गोली, बाइक सवार अपराधी गिरफ्तारी हेतु छापेमारी। फोर्ड कंपनी चौकक अछि घटना। डीएलएडक प्रवेश परीक्षा भेल आइ, नहि भेल जूता मोजा पहिर कऽ परीक्षा केंद्र पर प्रवेश, मेहंदी आ नेल पॉलिश पर सेहो रहै रोक। नया शैक्षणिक सत्र में डिजिटल लाइब्रेरी की तैयारी, निर्बाध पढ़ाई हेतु उठाओल जा रहल कदम। समस्तीपुर जिलाक सब स्कूल कॉलेज में भेटत ई सुविधा। मानव तस्करी के आरोप में भारत नेपाल बॉर्डर पर गिरफ्तारी, मधुबनी जिलाक हरिणे कैंपक एसएसबी जवान केलनि गिरफ्तारी, 5 नाबालिग सहित 2टा तस्कर गिरफ्तार। शराब मामला में 3 गोटेक भेल अछि गिरफ्तारी, पुलिसक छापेमारी में 15 लीटर देसी शराब बरामद। बाबूबरहीक बरैल गामक अछि मामला। दरभंगा के दिग्घी में शुरू हैत नौका विहार, विश्व योग दिवस पर शुरू करबाक अछि योजना, पीपीपी मोड में मुंबई के ठेकेदार के संचालनक जिम्मेदारी। दरभंगा के स्कूल सब में राशि समायोजनक हेतु 3 दिवसीय शिविर शुरू। स्कूल सब 7 साल से नहीं दऽ रहल अछि हिसाब, 58.67 करोड़क हिसाब अछि बकियौता। All India Muslim personal law बोर्डक अध्यक्ष मिथिला से जालेक निवासी छथि हजरत मौलाना खालिद सैफुल्लाह रहमानी, इस्लामिक फिकह अकादमी भारतक महासचिव आ all India Muslim personal law बोर्डक सेहो छथि संस्थापक सदस्य। मिथिलाक कतेको पंचायत में पेयजल संकट, 35 फीट नीचा चलि गेल जलस्तर। विभागक लापरवाही से परेशान छथि ग्रामीण। बिरौलक 38 गोट प्राथमिक विद्यालय में नहि अछि बिजली कनेक्शन, उमस आ गर्मी से परेशान छथि विद्यार्थी, एखन धरि नहि लेल गेल अछि कोनो संज्ञान। दरभंगा में विद्यालयक भूमि पर ग्रामीणक अवैध कब्जा, आवास, खेती आ माछ पालन हेतु कयल जाइत अछि उपयोग। डीपीओ देलनि कार्रवाईक आदेश। गैस एजेंसी पर अवैध वसूली के आरोप, होम डिलीवरी के नाम पर लेल जाइत अछि पाइ, दरभंगाक मनीगाछी के अछि मामला। 29 लाख में बनल मनोरम पार्क भेल नेस्तानाबूद। 2016 में मुख्यमंत्री शहरी विकास योजना के अंतर्गत भेल रहे निर्माण। समस्तीपुर सदर अस्पताल परिसरक अछि मामला। मैथिली फिल्म जैक्सन हॉल्ट केलक उम्दा प्रदर्शन, बेजोड़ ओटीटी पर हजारों लोग देखला एहि फिल्म के, निर्देशक नितिन चंद्रा देलनि जानकारी। तऽ ई छल आजुक खबर 25। अपने लोकनि सेहो अपन लग पास के खबर हमरा पठा सकै छी। एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। एखन हमरा संगमे गुंजन श्री के दिया विदा। नमस्कार।